गोर लगै छै अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी अपने सबके। भरदुतियाके कथा दै छी जे कोना कोना भायके बहिनके पूजा होइ छै, कतेक बेचैन भाय रहथिन बहिन लए, बहिन कते बेचैन रहथिन। आ ई भरदुतिया आइके नहि अइ, सनातनीसँ भरदुतिया भऽ रहल अइ। ई जे जमराज जे छथिन से अपना बहिनके सङ्गे, यमीके सङ्गे भरदुतिया केने छथिन, आ तखन जाकऽ तहियासँ एखनो तक मथुरामे से ओ घाट छै, जमराज घाट छै, जे ओहिठमा लोक नहाय छै जमुना जीमे। आ जमुना छथिन जे से यमराज छथिन, आर यमी जे छनि से हुनकर बहिन छनि। तऽ दुनू ओहिठमन से भरदुतिया केने छथिन, भैया दूज केने छथिन। तऽ भरदुतियाके एकटा कथा दऽ रहल छी, से सुनू। एकटा देशमे एकटा राजा रहथिन। राजा बड़ी प्रतापी रहथिन। राजाके दूटा संतान रहनि, एकटा बेटा, एकटा बेटी। बेटी जे रहथिन से बड़का रहथिन, तऽ बेटीके विवाह कऽ कऽ सासुर चलि गेलखिन। आ बेटा जे रहथिन से हुनका राजाके श्राप देने रहनि एकटा मुनि जे तोहर 12 सालके जे बेटा हेतौ तऽ गुरु गोरखनाथ लऽ जेतौ उठा कऽ। आ जाबे बच्चा रहथिन भाय बहिन ताबे बड्ड नीकसँ भरदुतिया, कतहु भाय रहनि तऽ बहिन लगमे चलि अबथिन, आ कतहु बहिन रहनि तऽ भाय लगमे चलि अबथिन। भरदुतिया भैया दूज नीकसँ मनबथिन आ भाय बहिनमे बड्ड प्रेम रहनि। एक दिन जे सासुर गेलखिन हुनकर भाय, 10 सालके रहथिन, तऽ बहिन एतेक प्रेम करनि, एतेक प्रेम करै जे घीएमे चाउरके भूजि कऽ भात बनाबऽ लगलखिन। तऽ आब घीमे भात सिझे नहि होइ, भात बनबे नहि करू तऽ भुज्जा भऽ जेतै। 2 बेर 3 बेर बनेलखिन, नहि बनलै। तऽ बहिन, भाय बच्चे रहनि लेकिन दिमागके बड़ तेज। तऽ भाय कहै छथिन, गे बहिन, ओहिमे पानि दही ने तब नहि बनतौ, घीमे कहीं भात बनलैए। तब ओहिमे पानि देलकै बहिन, तऽ जाकऽ ओ भात बनलै। तऽ भायके खुएलकै। तब कहलखिन जे भायके खुएलखिन तऽ हुनका सबके मनमे बड्ड प्रेम रहनि। भाय बहिनके बड्ड प्रेम, कहीं प्रेम जे कहै छनि से हुनका भाय बहिनमे बड्ड प्रेम रहनि। आ बड्ड दुनू आ भाय बहिन जहाँ जायत तहाँ भाय बहिन सङ्गे जायत। देखियौ, भगवानके नसीबके कृपा होइ छै, नसीबके खेल होइ छै। जहाँ बड्ड खुशी होइ छै ताहिठमन कोनो ने कोनो विघ्न आबि कऽ ठाढ़ भइए जाइ छै। हुनका सबके पता नहि रहनि, राजाके ई बातके पता रहनि। जहन 12 सालके भऽ गेलनि बेटा तऽ बहिन तऽ सासुर विवाह भऽ गेलनि, सासुर रहनि। लेकिन बहिनके भाय रहथिन कहने, गे बहिन, हम कतौक रहबौ तऽ भरदुतियाके दिन से हम जरूर अयबौ तोरा लगमे, तोरासँ हम बिछोड़ि कऽ कतहु नहि रहब, भरदुतिया दिन हम जरूर अयबौ गे बहिन। भाय तऽ कहि देलखिन, वादा कऽ देलखिन बहिनसँ। ओही सालमे 12 वर्ष पुरलनि, गुरु गोरखनाथ एलखिन आ भायके हुनका कहलखिन राजाके जे आइ तोरा पुत्रके हम लऽ जेबौ। कहलखिन कि हम तऽ जीविते मरि जायब। कहलखिन आब किछु कर, लेकिन तोरा पुत्रके हम लऽ जेबौ। आ माय कानऽ लगलनि मारे, लेकिन गुरु गोरखनाथ कहलखिन जे 12 वर्षके बाद अहाँके पुत्रके हम लौटा देब। कहलखिन हमर पुत्र जे 12 वर्षके बाद नहि आयत तऽ 13 वर्षमे हम अपन आत्महत्या कऽ लेब। माय कहलखिन, बेटा कहलखिन, नहि गे माय, तो नहि आत्महत्या करी, हम 12 वर्ष पुरतौ हम चलि अयबौ। भाय तऽ वादा मायसँ कऽ देलखिन आ हमर बहिनसँ वादा केने रहथिन जे गे बहिन, तोरो हम भरदुतियामे जरूर अयबौ, जरूर अयबौ। आब तऽ गुरु गोरखनाथ हुनका लऽ गेलखिन, 12 बरस तऽ अभी नहि देतनि। आब अहिना बहिन भरदुतिया आबै, रास्ता ताकि कऽ कानि कऽ खीज कऽ रहि जाय। मायके कहलकै जे हमर भाय कतऽ चलि गेल? तऽ माय कहलकै, गे बौआ, तोरा भायके श्राप लागल छलौ से गुरु गोरखनाथ बाबा लऽ गेलौ तोरा भायके, से 12 वर्षके जहिया पुरि जेतौ तोरा भायके तहिया तोहर भाय एतौ। बहिन ओहि दिनसँ उपास करऽ लागल। देखियौ, ताहि दिनके बहिन रहै, बहिन ताहि दिनसँ उपास करऽ लागल। कहलखिन हमरा जाहि दिन भरदुतिया रहत ताहि दिन हमर भाय नहि आयत। 12 वर्ष तक उपास बहिन केलकै। ताहि दिन हमर भाय नहि आयत तऽ हम आत्महत्या कऽ लेब। एम्हर बहिन कहलखिन जे हम आत्महत्या कऽ लेब, उम्हर माय कहलखिन जे हम आत्महत्या कऽ लेब। भायके जाहि दिन 12 वर्ष भेलनि, एते टोटा जट्टा, एते टोटा नाखून, एते टोटा दाढ़ी, तऽ 12 सालके बच्चा गेल रहथिन, 12 बरस ओ रहलखिन, 22 सालके बच्चा भऽ गेलै, नवयुवक भऽ गेलखिन, कछल जवान भऽ गेलखिन। से भरदुतिया जे होइत रहै, गुरु गोरखनाथ कहलखिन कि तोहर भऽ गेलौ, तोहर जतेक छलौ तपस्या से पूरा भऽ गेलौ, आब तो जा सकै छी अपना माय लग, बहिन लगमे, तोहर तपस्या पूरा भऽ गेलौ। बड़का बड़का जटा भऽ गेल, दाढ़ी मोछ सब भऽ गेल, लेकिन बहिन भायके के याद बिसरा गेल रहनि बहिनके, लेकिन भायके याद रहनि बहिन। कहलखिन बहिन लगमे भेष बदलि कऽ हम जायब, नोत लऽ कऽ बहिनसँ जरूर आयब। हमर बहिन आइ जलमे कूदि कऽ प्राण दऽ देत। आइ सबके भाय गेल होत बहिन लगमे, आइ हम नहि गेलियै अपना बहिन लगमे। बहिन लगमे हम वादा रही केने, से बहिनके हमर वादा टूटि गेल। ए दुइए भाय आ दुइए, एके भाय एके बहिन रही। कहलखिन हम तऽ जेबे करब। एहने एहने जटा भऽ गेल हुनका, लोक सबके देखनि भरदुतिया करैत, गीत गबैत। कहलखिन आइ हमर बहिन मरि जायत, हम बहिन लग जायब कि जेबे करब। की केलखिन हँ, भाय एलखिन हँ, तऽ राजाके बेटा रहथिन, एलखिन हँ आ भरदुतियाके दिन छै। बहिन कहलकै आइ हमर भाय नहि एतै तऽ आइ हम गंगामे डूबि कऽ, जमुनामे डूबि कऽ मरि जायब। आइ हमर भाय नहि एतै तऽ हम जमुनामे डूबि कऽ मरि जायब। जमुनाके किनारे जा कऽ बहिन रास्ता तकै छै। भाय एलखिन अहाँ फाल फफायल, लेकिन कहलखिन नहि जे हम तोहर भाय छियौ। कहलखिन अहाँ कतला बैसल छी? कहलखिन आइ हमर भायके आबऽके दिन अइ, आइ जे हमर भाय नहि एतै तऽ हम जमुनामे डूबि कऽ मरि जायब। कहलखिन की करबै, अहाँके भाय नहि आयत तऽ हम बुझियौ ने जे हमही अहाँके भाय छी। कहलखिन से केना बुझब हमही अहाँके भाय छी, हमर भाय कहलक आयब, हम केना? कहलखिन जाउ ने बुझियौ ने, कते दिन पहिले अहाँ अपना भायके देखने रही? कहलखिन हमर भाय तऽ 12 वर्ष पहिले देखने। कहलखिन 12 वर्षके बाद जे अहाँके भाय लौटो का तऽ अहाँ भायके चिन्हबै? अहाँ भायके तऽ नहि चिन्हबै। तऽ भायके नहि चिन्हलखिन बहिन, लेकिन भाय चिन्ह लेलखिन बहिनके। अहाँ तऽ नहि चिन्हबै? तऽ कहलकै हँ हम नहि चिन्हबै हो बाबा, हम तऽ नहि चिन्हबै। तऽ अहाँ हमरे पूजा कऽ लिअ, हमरे भरदुतिया कऽ लिअ, बुझबै हमरे, हमही अहाँके भाय छी। कहलखिन केना कऽ कऽ? कहलखिन नहि, हम आइसँ अहाँके भाय छी, से आइ अहाँ प्राण हत्या नहि करू, दोसर दिन करब। आइ अहाँ हमरा जमुनामे नहा लिअ दुनू गोटा, आ हमरा भरदुतिया कऽ दिअ, भैया दूज हमरा कऽ दिअ। कहलखिन अच्छा ठीक छै। जहने नहा लेलखिन दुनू गोटा, जटा हटि गेलनि, कनि दाढ़ी पानिसँ तऽ लोकके चिपकि जाइ छै ने, हटि गेलै। तऽ कहथिन कि हमरो भायके मुँह अहीं सनके छलए। कहलखिन ई बात सब छोड़ू ने अहाँ। आ हुनका कैला नहि खोललखिन नाम, जे एहिठमन हम नाम खोलब तऽ हम फँसि जायब, हमर माय ओहिठमन आत्महत्या कऽ लेत, ताहि लऽ कऽ ओ भाय जे रहथिन से नाम नहि खोललखिन। कहलखिन अहाँ ओ बात छोड़ू ने, अहाँ नहाउ जमुनामे आ हमहूँ नहाइ छी, हमरा अहाँ नोत लऽ लिअ, एकर बाद हम चलि जायब। की केलखिन हँ, औँठा पर औँठा हुनका चढ़ल रहनि। कहै छथिन हमरो भायके अहिना औँठा पर औँठा से चढ़ल छलए। हमरा आँखिसँ नोर खसैए ई शब्द सब बजै छी से। भाय बहिनके प्रेम लोकके एहने होइ छै जे हमरो भायके औँठा पर औँठा चढ़ल छलए, से आइ से हमर भाय जे अहाँ नहि अयती ने तऽ आइ हम जमुनामे कूदि कऽ जान दऽ दैती। कहलखिन केना अहाँ जान दऽ दैती, हम आबि गेलहुँ ने भाय बहिनके। की केलखिन हँ, नहा लेलखिन हँ दुनू भाय बहिन, आ भाय बहिन तऽ छलखिन हँ, नहा कऽ हुनका नोत लेलखिन हँ आ मंत्र पढ़ै छथिन कि अमना नतै छी जमुनाके, हम नतै छी भायके, हमरा भायके काँटसँ बचाउ, कुशसँ बचाउ, बाघसँ बचाउ, सिंहसँ बचाउ, गाड़ीसँ बचाउ, बससँ बचाउ, हमरा भायके रक्षा करू हे जमराज, हमरा भायके अहाँ आशीर्वाद दिअ हे जमराज। कहि कऽ नमस्ते नमस्ते कहि कऽ हुनका मंत्र पढ़ि कऽ 3 बेर हाथके नोत लऽ लेलखिन हँ। नोत लऽ कऽ भायके मुँहमे लड्डू खुआ देलखिन हँ, भाय लड्डू खुआ देलखिन हँ। आ जहन जाय लगलखिन हँ तऽ बहिनके अपन औँठी जे रहनि से खोलि कऽ देलखिन हँ। कहलखिन हँ बहिन ई जे हम अहाँके दै छी से अखन नहि खोलब, जहन हम चलि जायब तखन खोलब। कहलखिन हँ कथी लए? तऽ नहि, हम अहाँके मुट्ठीमे दै छी, आ मुट्ठिएमे बान्हि कऽ जेना लोक मिठाइ दै छै तहिना बहिनके लोक पाइ दै छै। ओहि दिन देबक चाही, दक्षिणा जरूर देबक चाही बहिनके। औँठी हुनका खोलि कऽ हाथमे मुट्ठीमे बान्हि कऽ दुनू भाय बहिनीके फोटो लागल छनि औँठीमे। आ औँठीके की केलखिन हँ, खोलि कऽ आ बहिनके नोत जहन लऽ लेलखिन हँ, भोजन करा देलखिन हँ, भोजनो करेलखिन हँ। फेर घीएमे चाउर भूजै छथिन। फेर हुनकर भाय कहै छनि गे बहिन ओहिमे पानि दही ने। धड़ाकसँ हुनका याद अबै छनि जे हमर भाय एना कहै छलए, हमर ई भाय तऽ नहि अइ। कहलखिन हँ हमर भाय एना बजै छलए, तोही हमर भाय छह। कहलखिन हम तोरासँ नोत लेलियौ तऽ हम तऽ तोहर भाय बनिए गेलियौ, आब ओहि बातके छोड़ऽ ने, तोहर हम भाये छियौ ने, तोहर हम भाय छियौ। की केलखिन हँ, भोजन कऽ लेलखिन हँ, ओहिठमन औँठी दऽ देलखिन हँ, ओहिठमनसँ विदा भेलखिन हँ। बड़का बड़का जटा छनि हुनका, विदा भेलखिन हँ, एड़ी छुबै छनि हुनकर, बहिनके चरण छुलखिन हँ हुनकर जटा, तऽ अपनो छुबै छथिन आ बहिनके चरणो छुबै छनि ओ जटा। कहै छथिन कि हमरा कते भाग्य, तोहर जटो हमरा पैर छुबैया। तऽ कहै छै जटाके भाग्य छै जे तोहर चरण छुबै छै, तोरा चरणमे लोटै छै, जटाके भाग छै। बहिनके हाथमे मुट्ठी बान्हि कऽ औँठी दऽ देलखिन हँ, भाय ओहिठुनसँ लात लगलखिन हँ, चलि गेलखिन हँ। जखन तऽ ओ देखै छथिन तऽ बाप रे, दुनू भाय बहिनके फोटो ओहि औँठीमे। आ हुनका धकसँ याद आबि गेलनि जे हमर बाबूजी हमरा 2टा औँठी बना कऽ देने रहए। अपन औँठी फटाकसँ निकाललक, देखलक तऽ उहे औँठी। कहलकै बाप रे बाप रे, उहे हमर भाय छलै रे, बाप रे बाप, हमर भाय कैला नहि कहलक। जहन माय लगमे गेलखिन हँ तऽ माय हुनकर हटले ओहिठमन अग्निके छथिन चिता बना लेने, कहलखिन एहिमे कुदि कऽ प्राण दऽ देब। जखने कूदऽ लागलखिन हँ, मायके चटसँ मायके हाथ पकड़ि लेलखिन हँ, कहलखिन हँ माँ हम छी अहाँके बच्चा, तू हमर बेटा। देखलक भाय भरि कऽ करेजमे सटलक। आ देखियौ ई भाय केहन भेलखिन जे हमर बहिनोके प्राण बचा देलखिन, ओमहर मायके प्राण बचा देलखिन। एकटा सपूत पुत्र जे लोकके होइ छै, भाय होइ छै, तऽ अहिना लोकके सबके सबके एकटा खानदानमे जे नीक चलि अबै छै तऽ कुलके तारि दै छै, खानदानके तारि दै छै। से हुनकर भाय रहनि, कुलके तारि देलकनि, खानदानके तारि देलकनि। फेर हुनका बादमे पता चललनि जे तोरे ओ भाय छलहुँ, अपना मायके बचाबऽके चलते तोरासँ झूठ बाजि कऽ जल्दीसँ एलैए, नहि तऽ ओकर मायके प्राण छुटि जैतै। वादा देने रहथिन, हुनकर वचन देने रहनि, तऽ वचन पूर्ति करऽके लेल एतेक ई रचना रचि कऽ तखन ओ भाय बहिन एलखिन हँ। तऽ एहि वीडियोमे इएह छलए। अपने सबके ई भरदुतियाके वीडियो नीक लागत, कथा नीक लागत तऽ अपने सबसँ रिक्वेस्ट है कि चैनलके सब्सक्राइब करऽके नहि बिसरबै, शेयर लोकके करबै, भाय बहिन तऽ सब छथिन, सबके शेयर करबनि आ सबके कहबनि ई कथा सुनऽके लेल। ओहि दिन भरदुतियाके दिन ई कथा जरूर सुनब आ मंत्र पढ़ि कऽ जरूर अपने भायके से पूजा करब आ भायके जरूर बहिन लगमे आयत ओहि दिन, बहिनके अन्न खायके होइ छै भायके। आ कहब नीक लागत तऽ जरूर कहब जय मिथिला, जय माताजी।